पाइ लऽ कऽ केना केना के हमरा चोरा चोरा कऽ जाय पड़ै है से नहि जानि, कियाकि जिंदगी भरके कमाई जोगा जोगा कऽ हम बैंकमे रखने रही का, जोगा जोगा कऽ बैंकमे रखने रही। आ ई सबटा रुपैआ या निकाललियै है आ बैगमे भरि कऽ लऽ जा रहलियै, कियाकि हमरा बहिनके विवाह है का 12 तारीखके, 12 तारीखके हमरा बहिनके बियाह है का। ताहि दुआरे अगर बाजार हाट होके अयतियै तऽ गुंडा सब पीछे पड़ि जैतै, डकैत सब, आ सब रुपैआ लूटि लेत। ताहि दुआरे हम बाधे बाधे खेते खेते जंगले झाड़े जा रहली हँ, ताकि गुंडाके पता नहि लगै जे हम पाइ लऽ कऽ जा रहलियै। सूत्रों के हवाले से हमरा पता चलल हन कि बैंक से कोई 10 लाख रुपया छोड़ा के लऽ के आ रहल है। खैर कोई बात नहीं, हमरा तो बैंके से पता चल गेलै कि के इंसान है आ कई होके जेतै। आइ काल्हि के लोग सब एक नंबर के चुत्तर के चलाक भगल हन। आँय मेन रोड छोड़ कऽ आ गाछी वृक्षी वाला रास्ता दने जाय है, ताकि कोई हमरा पीछे गुंडा मवाली सब नहीं लगा। लेकिन शायद तोरा पता नहीं हो कि बैंके से भेदिया लागल रहे। हमर दोस्त हमरा फोन पर पूरा बात बता देलकै कि इहे रास्ता से जेतौ खरहोरिये बाटे, तें दुआरे हम भिनसरे से खरहोरी में बैठल छियै। हमरा तऽ डर से जे है गारि पुक पुक कऽ रहल हन, डर से गारि पुक पुक कऽ रहल हन, कियाकि जुग जमाना खराब है का। आइ काल्हि के युग में बैंके से लोखिया लग जाय है जे फना आदमी पैसा निकाल के जा रहा है, आइ कहीं हमरा पीछे नहीं कोई लग जाए, ताहि दुआरे जंगले जंगले हम जा रहे हैं, जंगले जंगले। हे भगवान, हे भगवान, हम केकरो नहीं कुछ बिगाड़ली, आइ केकरो कुछ नहीं बिगाड़ली। कैसे नहीं बिगाड़ली हम, कैसे नहीं बिगाड़ली? अबे बेटा हमरा छोड़ दिया, हमरा पास कुछो नहीं है, कुछो नहीं है का। अरे हमरा सब पता चल गेल है सूत्रों के हवाले से कि तू बैंक से रुपया छोड़ा कर ना आ तू जा रहल छी घर। नहीं, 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 हम बैंक से रुपया छोड़ा के नहीं जा छी का। बैग हमरा हवाले करबही कि नहीं करबही? देखू हमरा नहीं पीछे पड़ू गरीब आदमी के, हम गरीब आदमी छी, हमरा एको गो पाई कौड़ी नहीं है का। तू बैग हवाले करबही कि नहीं करबही? करबही कि नहीं करबही? देखबी, देखबी तू। आ चलो। रुक जा। हराम ज्यादा। हमको छोड़ दीजिए, हमको छोड़ दीजिए। हाथ ऊपर कर। देख। देखिए हम हाथ जोड़ते हैं, कल जोड़ते हैं, जिंदगी भर के कमाए हम जो है बैंक में जोगा के रखे हुए थे। 12 तारीख को हमारी बहन की शादी है, उसमें खर्चा करना है, दहेज देना है लड़का वाला को। कोई बात नहीं बच्चा, कोई बात नहीं, हमको भी दोस्त यार के साथ पार्टी मनाना है। आपको पता हो बैग छोड़ेगा कि नहीं छोड़ेगा? गरीब आदमी बैग छोड़ेगा कितना कि नहीं मेहनत से छोड़ेगा? रुपया कमाता है, बैग कितना छोड़ेगा मेहनत कि नहीं से रुपया छोड़ेगा? कमाता है। छोड़ दीजिए। नहीं छोड़ेगा? ऐसे नहीं मानेगा, ऐसे नहीं मानेगा, ऐसे नहीं मानेगा, ऐसे नहीं मानेगा, चुप चुप, ऐसे नहीं, ऐसे नहीं मानेगा। मेरा पैसा, पैसा, हमारा पैसा, पैसा दे दीजिए हमको। अरे पैसा हमको दे दीजिए। मेरा पैसा, अरे लुट गए, बर्बाद हो गए, जिंदगी भर का कमाई आज लुटा गया। चिड़ैया लगन ले ले जाय रे, लगनी चिड़ैया लगन ले ले जाय रे, केला के पत्ता हवा में उधियाई रे, केला के पत्ता हवा में उधियाई रे। की ये दाय? अरे भौजी हम एते अहाँ सबके भारी हो गेली हन। ये दाय अहाँ हमरा भारी किया रहबे? आँय देखै छियै टीवी में अखबार में हमेशा दिन राति इहे देखे के मिले छै, जब फला ठमा लड़की के मारि देलकै, चिना ठमा लड़की के मारि देलकै, ताहिके दुआरे कहै छै मानो न एगो काच कुमार है, अपन बियाह शादी कऽ देब, अपन हम निचैन हो जायब। ओइसे अहाँके ने माय है ने बाप है, भाय भौजाइ पोसने पालने छियै, आइ शादी बियाह कऽ के हम निचैन हो जायब तऽ नीक रहतै ने, नहि तऽ काल्हि जाकऽ जे कोइ कुछ हो जेतै तऽ लोक की कहतै? से देखी माय बाप नहि छलै तऽ भाय भाजी बियाह शादी नहि केलकैया, आ ननदके ओनाहिते छोड़ि देलकैया, आ एना भऽ गेलैया। ओहिके चलते कहलियै जे अहाँके शादी बियाह कऽ देब आ निचैन जाउ, अहाँ अपना घर चलि जाउ, अपना सासुर चलि जाउ तऽ नीक रहतै ने। घर के लोग सब तऽ भौजी ऐसा है बोले, देखे छियै 10 गो हवा उठाबे है। हमरा अभी शादी उदी करे के मन नहीं छल, हम पढ़ती लिखती रह, हम कुछो बनती रह। आब अहाँ सबके जे मन है ना से करू। ये दाय सुनू, अहाँके पढ़े लिखे के मन है ना तऽ शादी बियाह हो जेतै तऽ हम पाहुन से बात कऽ लेबै, अहाँके नाम लिखा देब। ये भौजी आँय? एगो बात बता, भैया एक जुग गेलै भोरे बैंक, हाँ अभी तक ला से नहीं एलै, बतैयो तऽ भैया कहाँ रह गेलै? से तऽ सहिए कहै छियै दाय, अभी तक नहि एलखिन हन। पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। रे बाप रे, हम लूट गेली, हम बर्बाद भऽ गेली, हम कहूँ के नहीं रहली। जा जा, की भेलै, की भेल? बाप रे बाप। अरे की भेलै या? गे बहिन, गे बहिन, गे। यो किया कानै छियै? कुछ बोलबो करबै तब ने हम बुझबै की भेल। आ अरे बोलू ना, पैसा लाबि गेल छलै, की भेल पैसा? की होला? गे वएह पैसा छोड़ा के अबै छलियै बैंक से। हाँ। कहलियै बाजार हाट में आइ नहीं जायब, जंगले जंगले रुपया लऽ के अबै छली। हाँ, तऽ की भेलै रुपया? डाकू हमरा घेर लेलक, सबटा रुपया छीन लेलक। के माय, के माय, रुपया 10 लाख छीन लेलकै डाकू? बंदूक भिरा के 10 लाख रुपया छीन लेलकै। तोरा कुछो नहीं ना भेला? आ छीन के भागि गेलै। दाय, आब केना बियाह शादी होते? आब केना बियाह शादी होते? गे बहिन, गे बहिन, गे आब केना के तोर बियाह होतौ गे? गे की की हम सपना सजेने छलियै कि बहिन के शादी धूमधाम से करबै हो, बाप रे बाप। या, सुनू ना, काने खींचे से कुछ नहीं होय वाला है। थाना में रिपोर्ट लिखैलियै अहाँ? जिंदगी भर के कमाई नया नया के जोड़ के हम बैंक में रखने रही जे बहिन के बियाह धूमधाम से करब, लेकिन सपना हमर जे सब जे पानी में चल गए, सब सपना पानी केना में चल होते? केकरा से कर्जा बियाह लेबै ते रुपया? केना की करबै? किछु नहीं हमरा पूरा रहल। गए। अल्लाह, हम अखने थाना इन्फॉर्म करै छियै का। लिअ, फोन कर, फोन बाप रे कर। बाप। ये माय, ये माय, ई लूट के बर्बाद हो गेली के दैया के दैया। कहाँ के डकूबा चले नहीं चले सब हेलो? रुपया लगा के- हेलो, कौन? सर, हम ढोरहाईपुर से ढोरबा बोल रहे हैं। क्या हुआ है? सर, मेरे साथ लूटमार हो गया है, लूटमार। लूटमार हुआ है? कहाँ पे? हाँ, बैंक से रुपया छोड़ा के आ रहे थे, समझे, 10 लाख रुपया। अच्छा। बहन का शादी था 12 तारीख को, समझे? हाँ, आगे बोलो, क्या हुआ? कहे थे कि बाजार हाट होके नहीं जाएंगे, नहीं तो चोर डकैत रुपया छीन लेगा। तो हम गाछिए बिरछिए जंगले झाड़े आ रहे थे ना, तो जंगले झाड़ में गुंडा घेर लिया। अरे, किस जगह पे लूटमार हुआ? जगह का नाम बताओ ना। अरे, वो आपको जो है चौरी है ना? हाँ। हाँ, कपर फोड़ा। हाँ। वो कपर फोड़ा वाला चौर में। अच्छा अच्छा, समझ गया, समझ गया। सुनसान रास्ता पे हुआ है चोरी क्या? जी जी, चौरी, चौरी में हुआ है, चौरी में। अच्छा, ठीक है, चिंता मत करो, हम पता लगाते हैं और जल्द से जल्द हम तुमको बताते हैं कि कौन लूटा है और कौन था। हाँ सर। पकड़ के तुम्हारे हवाले करते हैं। जी सर, जल्दी से पता लगाबियो, किया कि हमरा बहिन के जे 12 तारीख के बियाह है का, आ यदि रुपया टाइम पर नहीं एतै तो हमर बहिन के शादी रुक जेतै सरकार। तुम शादी कौन गांव रुक से जेतै। बोल रहे हो, ये तो बताओ। ए, ढोरहाईपुर से बोल रहे हैं सर। ठीक है, क्या नाम हुआ तुम्हारा? ढोरबा, ढोरबा हुआ मेरा नाम। ठीक है, पिताजी का? अरे, पिताजी का सनगोई नाम है, सनगोई नाम है पिताजी का। ठीक है, रखो रखो। ठीक हम है। पता लगा के अब तो हम करते हैं इन्फॉर्म। ठीक है सर, ठीक, जल्दी आइए, जल्दी आइए। आन भगवती, केहन कऽ डाकुबा पकड़ा जाए, हमर पैसा मिल जाए जे अपन ननद के बियाह शादी करब। छोड़ दे। सर, हमको छोड़ दीजिए, गलती हो तुम्ही गई। के कारण कितना घर बर्बाद हो जाता है, कितना बेटी का शादी रुक जाता है। सरवा चोरी कर लेता है, डकैती डाल देता है सर, हमको और घर छोड़ बर्बाद दीजिए, कर देता है गलती ना। हो गई। चल। अब हमसे गलती नहीं होगा ऐसा, सर, छोड़ दीजिए हम। ढोबा कौन था? हम है, हम है ढोरबा। यही था? हाँ हाँ, मेरा बैग। यही मेरा तुम्हारा बैग है? हाँ। गे माय, गे my, चल गेल। पकड़ू बैग, पकड़ू। गे दैया के। यहाँ चोर, यहाँ चोर खेले। बाप रे, मैं गए, मैं गए, मैं गए, मैं गए, बाप रे बाप रे, मैं गए, मैं गए, मैं गए, बाप रे। देखो। हमर जिंदगी भर के कमाई चोरा। बाबू हो। देखो देखो, तुम लोग कानून के हाथ में मत लो, कानून हाथ उल्टा केस हो जाएगा तुम लोगों पर, समझ गए ना? यहाँ पे हम है ना। है कि नहीं? आई रुपया चेक करू ना, है कि नहीं बैग में? बाप रे बाप, जिंदगी भर के कमाई आ ई देखो बा। ओए, कमा खाता नहीं बोला ना। होता, कमा खाता नहीं होता है। पैसा मिल गया ना तुम्हारा? दूसरे का पैसा डकैती करता है आ चोरा के भागता है। My गे my. है का सबका पैसा? हाँ, पूरा रुपया है। साहब, ले जाओ करा, ले जाओ आ जेल का हवा रखिया। हाँ। जिंदगी भर का भाई तक पीछे जेल में आओ। हो गया ना? चुप हाँ। रहो। सरवा, तुम्हारे कारण देखो आज घर बिलट जाता ना इसका, इसका बहन का शादी रुक जाता ना। क्यों करता है ऐसा काम? हाँ, अच्छा लगता है? कमा के खाना नहीं होता है? बताओ। कमा के कथी खेबै? देखै छियै, कतौ रोजगार छैहे नहि, कते बेरोजगारी छै अपना राज्य में से तऽ हाँ, अहाँ तो जानबे चोरिया करै छी। करबिही? बेरोजगारी है तो रोजगार करो, छोटा सा ही रोजगार करो, इंसान बनो। आज चोरी डकैती करते हो, एक दिन मारे जाओगे। समझ गया ना? सर, गलती भऽ गेलै, आब एहन गलती नहीं होत। चलो हमरा छोड़ थाने दिअ। पर नहीं। ऐसा नहीं होता है। अब छोटा मोटा चोरी नहीं किया है, बड़ा चोरी किए हैं का न जाने इससे पहले कितना किए होंगे। इसलिए जाइए और जेल में हवा पीजिए। जाइए जाइए, ला जा, जिंदगी में सरवा के जेल में सड़ा दिया। भगवान बाप रे भगवती के बाप। लाख लाख शुक्रिया है जब पैसा मिल गेला, ओकर फुटा डकुबा पकड़ा गेलै, न तऽ नहि जाने हमरा दाई के बियाहो शादी नहि होती, ककरा से तू रुपया दर्शक पैसा बंधु, लेतियै। देखलिए अपने सब, देखलिए यो अखनो अपना सबके जे है समाज में एहि तरह के जे बात चलि रहलै हँ, बुझलिए? लोक बैंक से रुपया छोड़ा के लबै है आ बैंके से लोक या लागि जाइ है का आय आ ओकरा रुपया लुटा जाइ है। ताहि दुआरे कहै छी, सतर्क भऽ कऽ कोनो काज कयल करू, बुझलहुँ?